लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सबके एकटा वीडियो लेलहुँ हँ जे छूटल जितिया, छूटल जितिया कोना करब। तऽ अपने सबके कहै छी जे देखियौ, जानि पानिके कोनो काज लोक नहि छोड़ै छै। जानिकऽ जितिया छुटि गेल हैत तब तऽ जितिया नहि उठायब। जानिकऽ छूटल जितिया चाहे जानिकऽ छोड़ि देने हैब तब तऽ जितिया नहि उठायब। लेकिन धोखाधड़ीमे जे जितिया छुटि गेल हैत तऽ एहिबेर खरजितिया छै। अपने सबके रिक्वेस्ट कऽ कऽ कहै छी, अपने सब जितिया उठा लिअ। एहिबेर छुटलो जितिया होइ छै, किया नहि हेतै जितिया? कहीँ छुटलैए जितिया? कहीँ लोक छोड़लकैए? हमर सबके नानी मरितो मरितो तक लए जितिया करिते रहथिन। ददिया सास रहथिन, ओहो मरितो मरितो तक मरि गेलखिन, हुनकर जितिया सङ्गे गेलनि। जितिया सोपाइ नहि छै। कथी लए तऽ ई जितिया जे छै से पितृके पितृके देव छथिन जितवाहन। जीवितके पूजा हमसभ कऽ रहल छी। ई नहि जे ओ देवता नहि छथिन, हुनका हम पूजा नहि कऽ रहल छी। जीवितके पूजा कऽ रहल छी। जेना चाँदके पूजा कऽ रहल छी अपना सब, चन्द्रमाके, सूर्यके पूजा कऽ रहल छी छठि पूजामे, अपना सब जे आँखि देखार देवता सब छनि हुनकर सबके पूजा कऽ रहल छी, तहिना जे छथिन जितवाहन से सूर्यके पुत्र छथिन आओर जते पितृ छथिन हुनकर जे छथिन से ई देवता छथिन। 15 दिनके भार हिनके जितवाहनपर आओर पितृपर विश्वके भार पड़ल रहै छनि। 15 दिनके भार जे छनि से हिनके सबपर पड़ल रहै छनि। ताहि दुआरे अपने सबके बहिनके, मायके, जे छथिन हमरासँ पैघ छथिन सएह, जे छोट छथिन हुनका सबके रिक्वेस्टसँ कहै छी, जितिया जे अइ से जितिया नहि छोड़ू। जानिकऽ छोड़ि देने हैब तब तऽ नहि उठायब, लेकिन अनजानमे छूटल हैत जितिया तऽ जितिया जरूर उठा लेब। मङ्गल दिनके पड़ि रहल अइ, खरजितिया लागल अइ, अहाँसब जरूर जितिया उठा लेब। अपने सबके कहलहुँ जे ई जितिया जरूर उठाकऽ करब आओर जितिया छोड़ऽवला नहि होइ छै। देखियौ, जितिया व्रत तऽ बेटा लए होइ छै, पति लए होइ छै, लेकिन नहि, पतिये लए बेटा लए नहि होइ छै ई जितिया व्रत। ई अहाँके पितृ प्रसन्न होइ छै। ई व्रत जे अहाँ करब तऽ अहाँके पितृ प्रसन्न हैत। तऽ ताहि दुआरे अपने सब ई छूटल जितिया जरूर करब आओर एकरा नहि अहाँ सब इग्नोर करब। हम अपने सबके वीडियो देलहुँ हँ। बहिन एकटा कहने छलखिन हँ, हमरा कमेन्ट आयल यऽ जे छूटल जितिया कोना करबै, तऽ बता देलहुँ हँ जे ई जितिया एहिबेर उठाबऽवला अइ। एहिबेरके खरजितिया छै, छूटल जितियाए उठा लिअ। जितिया नहि छोड़ू। जाबे जीबै छी, जाबे सकै छी, ताबे ई जितिया करबे करू। तऽ एहि वीडियोमे इएह अइ। अपने सबके नीक लागत, चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय जितवाहन।